दाइ गे दाइ, एहिसँ पहिले कि हमर मनसा अबै बाजारसँ काम कऽ कऽ, ताहिसँ पहिले हम की करै छी तऽ कुछ कुछ राशनके सामान जाकऽ हम भौजाइके दऽ अबै छी, कियाकि भौजी हमर फोन कऽ कऽ कहने छलै से दाइ ये कुछो नहि खाना पीना बनाबै ला। एक काम करै छी, कनि सब्जी आर धऽ लै छियै आ दालि चाउर धऽ लेबै। झोरा सब, झोरा सब दूगो बच्चा कनि कऽ लऽ लै छी, कनि कनि सब्जी लऽ लेबै। इएह भौजीके चलतै अपन। आ ओना हमर घरवला चलि एतै आ देखतै तऽ बाबू बाबू दोसर रङ्गके बात कहतै कि ये पुछतै तऽ कहबै डिब्बा मुस काटि देलकै। चाउर धऽ लै छियै, चाउर धऽ लै छियै झोरा दैया के। दैया चोरा चोरा के करऽ पड़े है, कियाकि मनसा जे बुझतै कि कोनो सामान हम नैहर के दै छियै तऽ गे माय के हमरा घरमे रहनाइ मुश्किल कऽ देत। तेहन हमर मनसा छै। आँय बुझ, चाउर तऽ है कमे, लेकिन कोई बात नहीं, तैयो आधा धऽ लै छियै। डरो लगे है कि चलो नहीं अभी चलो। कह तऽ कते दुख हमर भौजाइके है के अगर हमर भौजाइके दुख हम ननै छी तऽ साथ नहि देबै तऽ के देतै? एहन समयमे के देतै साथ दोसर कोइ? आँय कहियो हमरा यहाँ कोनो काम तऽ भौजी हमरा मदद कऽ दै है, आइ भौजीके तऽ हम नहि करबै। हाँ, भऽ गेलै दालि तरकारी चाउर। हाँ, आ ई लऽ कऽ आ जाइ छी नैहरके, देने अबै छी भौजाइके, देने अबै छी हम, तकर बाद कुछ होतै। दैया गे दैया, केहन हमर किस्मत भऽ गेल, केहन हमर किस्मत भऽ गेल कि खाय खाय बिनु हम मरि रहल छी, खाय खाय बिनु मरि रहल छी। आ एहन भोग पोता से शादी भऽ गेल से कोनो चीज के ओकरा मतलब नहि है ना, कोई चीज पूर्ति करे, कोई चीज पूर्ति नहि करे। ननद के सबटा दुखनामा कहलियै आँय, से ननद हमर केहन निर्दय भऽ गेलै। सबटा कहल के बाद भी उ बेचारी अखन तक हमरा लग नहि एलै, अखन तक नहि एलै। की करू, कहिया तक भौजी रोटी खा खा ये आबि गेलियै, आबि गेलियै। के दैया के दैया, आबि गेलियै? हाँ, देखियौ ने। ले लियै जे जे सामान कहले छली से? हाँ, या एहि घरमे चावल ये, चावल लऽ के के दैया के दैया, ये फोफी इतना चाउर ले लिए है, कई दिन हम इतना चाउर निर निर के खाई? पाँचो दिन चलत, बहुते छल, बुझलहुँ ने? ओनाहि तऽ कोना कोना के सामान चोरा चोरा के लेले से हमही बुझै छी। आरो कथी ले लिए? दालि खाइ छी। के दैया के दैया, दाल जेना बुझाय कि 2 किलो से कमे है। अरे कतबो है, लेकिन कम से कम। आइए अहीं कहू कि इतना हम कहिया तक चलेबै, कते दिन हम खायब? जय भौजी, ओते माथा नहि पीटू, बुझली ने? अहीं के ननद छी हम। हाँ, आइ एते एते सामान जखन आनि देलियै तब एहि लऽ कऽ घर दुआर चलाउ अपन। आरो कथी लेलियै? तरकारी सब है। के दैया के दैया, हाँ, तरकारी सब बन्धा कोबी, लेलियै? फूलकोबी, टमाटर, छिमी, सीम, ई सब है गेलियै। चटनी पीसे छलियै, कहलियै कि चटनी रोटी खेबै, लेकिन आब नहि, तरकारी उरकारी बना लेबै। बना लिअ। हाँ। आब केना कहै छी, आनिओ देलियै, कतबे कतबे आनि देलियै, कोना कोना के चोरा के लऽ लिअ। हम अहाँके ये पाहुन दाइ, के बाते छोड़ि दियौ। एहि दुआरे हमसब कहलहुँ। बाजार मे छलै तें दुआरे, अगर घर पर रहितै तऽ हमरा होइतै आयल? बाजार गेल है तऽ हम धाइ धाइ चोरा के चलि एलियै। कहलियै की? कि इतना इतना तऽ लाइए देलियै हँ। हाँ। आ दोसर दिन ऐसे ज्यादा ले ले आयब। अच्छा, कोई कि बात 5 नहीं, दिन लाइब। 6 दिन आराम से खैबै। अच्छा खा भौजी, बना कऽ अहाँ खाइत रहब। एक काम करू, हम जाइ छी की अगर मनसा कहीं बाजार से आबि गेलै तऽ गे माय गे माय, नैहर हमर सब दिन के लागे छोड़ा देतै। हे, प्राण बनाबै छी बैठा तऽ खा देतै। लेब आ खा के चलि जायब। हम खाइ भर समय नहीं रहबे भौजी, हम चलै छी। हे चलै छी, की चाहै छी रिश्ता आइ टूट जाए? नहीं, नहीं, अगर मनसा बुझि जेतै तऽ पक्का कहतै तोहर नैहर छोड़, से कहतै। तऽ हम चलै छी, के चलै छी भौजी। हे खा ले बना सुना के, की खा ले। गे दैया गे दैया, कते नीक हमर ननद है। अहाँ भौजाई के मजबूरी समझलकै तब ने बेचारी जे है ललकै, कनिए कनिए ललकै, लेकिन देलकै ना लाके। अच्छा कोनो बात नहीं, इतना लाके देलकै है, आइ कल्लो भी लाके देतै, एहे बना बना के खैबै, ताले दिन केना हो काटि रहल छी। रुक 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 रुक। की बात? कहलहुँ कि कनि हमरा छोड़ि दिअ ने अहाँके तऽ। अहाँके? हाँ। हम नहि, औरत सबके नहि बैठबै छियै। नहि बैठबै छी? की कतऽ छोड़ि देब? हम चिन्हबो नहि करै छी। गे माय गे माय, हे हमर बच्चा बीमार है हॉस्पिटल में, अगर नहीं जेबै समय से तो कुछ भी हो सके, कनि हमरा छोड़ दिअ। हॉस्पिटल में भर्ती भेल छै? हाँ। कोनो गाड़ी घोड़ा नहीं चले ते दुआरे कहलहुँ हँ। अच्छा ठीक छै, बैठू बैठू। बैठू। ठीक छै, बैठू। अच्छा गे भाई गे। बैठलहुँ? आब जाइ छी। हाँ हाँ हाँ, आब जाइ छी। आब मनसा से पहिले हम पहुँच जेबै। अगर मनसा से लेट जैतियै हम आ काज पर से कहूँ आबि जैतियै तऽ माय के माय, चढ़ि चढ़ि के मारि हमरा मारतै। जा जा, चलू ना। ठीक छै। हर दिन काज पर से आबै छी तऽ हर दिन मौगिया रहैया अंगना से जायब आँय आखिर ई मौगी कहाँ जाइया नहि जाइया कोनो पता नहि चलैया कोनो पता नहि चलैया खैर आबै है तकर बाद ओकरा से खबर लै छियै आबै दह खाली एगो फट्ठा पहिले ले जा आ तकर बाद हम ओकरा देखा देबै आ अंगना टपि जेतै आ तब नहि ओकरा हम खबर लेलहुँ तकर बाद हमरा कहत तकर बाद हमरा कहत की बुझै है सब दिन का पैरकल है कन है वो काम पर से थाकल मारल आबै छी कहै छी घर पर जाब तऽ खाय पियब आ से देखै ने खेनाइ पिनाइ सबटा दुर्लभ कऽ दैया मोगी है दुर्लभ कऽ दैया आखिर ई जहाँ गेल हेतै तहाँ से तऽ एबे करतै अखन आबै चाहे जखन आबै लेकिन एतै तकर बाद ओकरासँ हम खबर लेबै आइ गेदा गेदा मोटरसाइकिल बना के मोटरसाइकिल पर बैठ के चलले बिना किराया भरा के कहलिए हमर बच्चा बीमार है हॉस्पिटल में त पहुंचा देला हमरा आई हमर घर में आयल त नहीं छै काज पर से चलल होते कहूं तो कहाँ हाँ हाँ नहीं कतौ हाँ कतौ नहि छै आयल हम ओकरा से पहिले चलि एलियै गे तैया के तैया या अपन घरवला के आबऽ से पहिले हम चलि एलियै नाम नाम अरे नाम नाम नैहर के सामान हम पहुंचा दिए नाम नाम तरकारी फरकारी तोरी बहिनी गे मौगी आबि गेल नैहर से एखन ते हम तोरा बतबै छियौ नाच जते नाच के अरे नाम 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 अच्छा तो चल एला नैहर को से नैहर से चल एला मोटा चोटा पहुंचा के कौन नैहर के कर नैहर कौन नैहर के कर मारा तो मारा सोझे ठिकाना हम लगा देबो हम आह, ठेकाना ए हे केहन बात करै छी केहन आह, गई तू जे उड़ मारै छी नैहरा नैहरा? से नैहरा में कथी बाप वाला बबटी राखल हो कथी नैहरा में बबटी राखल हो आँय? हम नैहरा कहाँ गेल छली नहि गेल छली नैहरा नहीं तू झूठ बाजबे तू हमरा ना झूठ बाजबे सही कहै छी हम शिव चर्चा में गेल छली शिव चर्चा में? हाँ शिव चर्चा में की करे गेल छली हरे रामा हरे कृष्णा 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 हरे हरे तोरी बहिन आइ गे मैं एना तू हरे कृष्णा हरे रामा करे छै जेना लागे काशी से तू नहा के एला हन आँय? एना कह रहल छै आ वो शिव चर्चा में हरे रामा हरे कृष्णा चलता है आँय? कि शिव गुरु के गाना चलेगी आँय? तू हम हमरा सिखेबे हमरा सिखेबे गलती भऽ गेलै ओना कर। गलती भऽ गेलै चल हमरा साथे आ नैहरा में ल जाके तोरा भौजाई नंग बैठा के आ 10 गो ओहि गांव के मौगी के बैठा के पंचायती में तोरा पर बैसेलौ तकर बाद नैहर में गलती भऽ गेलै कान पकड़ के गल- कान पकड़ के माफी मांगे गलती बैग लाता नहीं तू अपन बैग ला। सुन घर से निकल सुन ना तोरा नैहरे में रहे के तो नैहरे में रही नहीं, नहीं, नहीं। भौजाइये निक लागौ ना नहीं। ओते रही जा हमरा भौजी नहीं निक लगा नहीं जेबै नैहर हम आइ के बाद नहीं जेबै कान पकड़ै छी नहीं नहीं जेबही नहीं आइ के बाद टपि गेला तऽ टांग के हम घुट्ठी छोड़ा देबो हम नहीं जेबै कान पकड़ ली तऽ चल ना खाइ ला खाइ ले अच्छा अतः हम भूखे टिटिया रहल छी आ उड़ मारैया नहिरा उड़ मारैया जल्दी निकल चला खाइ ला हाँ लाबै छी बुझा लेकिन बार बार बचली यार कहता आइ तक केहनो के मर्दबा सब बच गेली लेकिन गे दाय गे हमर दीदी जे कहने है कि बहिन गे सामान लऽ कऽ अइहे काल्हि ओकरा लऽ कोना के जेबै गे दाइ अखन तक हमर छोटकी बहिन नहि एलै हँ हम कहने छलियै कि जल्दी अयतै जे पहिर ओढ़ि कऽ हम बियाहमे जायब कते लेट भऽ रहल है गे दीदी गे दीदी गे गे दीदी गे दीदी हे गोर लगै छी आइ गेलियै गे माय गे माय की कहै छियै हम कोनो अकेल दुगल छियै माय घरमे हमरा कोइ देखनाहार नहि मनसा सब चोरा चोरा के एलियै ले ई देखी ना तोरा ला लकौआ साड़ी आ चमकौआ चूड़ी लऽ कऽ एलियौ ई देखी साड़ी कते सुंदर हो गे दाइ गे आई पक्का देखी ना चमकौआ ब्लाउज ई पक्का गे माय गे माय हम जे पहिरबै तऽ लगतै कि कते अमीर घराना के छी गे गुजो तो आई चूड़ी देखी चूड़ा से चूड़ आ गे ई तऽ लागै छै नये ऑर्डर केलियै हन से वाला छौ ने नये मंगने रहे कहियो पहिरने तो नहीं छी हाँ, हम फोन पर कहने रहे हाँ देखी ना यार गला से झुमका से सब डाल दिलियो हे ई मनसा के न्याय वाला है कि सोना के कनी संभाल को सोना के छै हाँ आ ई छोकनी वाला झुमका पहन लिया अब सोना के कान में केना दो दे सबटा सामान गे दाइ गे दाइ ई झुमका तऽ हम सीरियल सब में देखै छलियै पहिर अच्छा दीदी अकल हम चलै छी किया हमरा देर भर ले अगर हम रजाई से पहिले ई कांच पर से कहूँ चल लेतै तऽ हमर की हाल करतै? गे, रुक ना, गे, चाय बनबै छी। गे दीदी, गे दीदी, गे कतऽ जाइ छै? बैठ ना। हे, की कहियो, काल्हि गेल रही भौजाइ लगमे। हाँ। भौजी लग गेल रही काल्हि। भैया कमा खटा के नहि दै है, राशन पानी कुछो नहि, बेचारे खाय बचे की मरै कहै छै, है। हमरो नहि छुट्टी मिले है जे कनि जेबै देखे ला। तू तऽ और बिजी छ ना। कहै चार चार गो बाल बच्चा तऽ बिजी ना छ तू। आँय हे, आ ये लिए घुरि कऽ चार चोरी के मारि मारल मनसा, चार चोरी के मारि मारल हमरा। हाँ, आ कह के कतौ जेबै तऽ टांग तोड़ देबौ। तैयो चलि गेली काज पर तऽ हम चलि गेली निकलि। आई जे सुन तो ले मनवा के बहिन तर गेले। हाँ से तऽ जे काज पर निकललै कि हम चलि एलियै। आ हमरा एहि बात के टेंशन होइया कि हमरा जाय से पहिले कहूँ काज पर से आबि गेलै तऽ कते मारि मारतै। आ पता छ, जहिया जहिया के कतौ कतौ हम चलि जेबौ तहिया काज पर सवेरे आबि जाइ है। गे माय, गे माय। अच्छा, पहिले हम जाइ छी की दे दीदी। हे, ई तोहर कपड़ा बड़ नीक लगै हो गे, दऽ दे ने एकरा, हम साँझ में पहिर लेबै। में पहिरिया कहलियौ कि कनि चाय बना दे छै। चाय जा, चाय नहि पीबो, छोड़ ना चाय के बात। केहन बात करै छी गे? सुन ना गे दीदी, गे दाइ, गे दाइ, आइ गे, ई टीवी चले ह? कोन सा सीरियल देखै छी? जे मुस काटि देलकै आ तार के गेल। बुझाय वो सीरियल देख लेती हम, चल टीवी सब आ सास भी कभी बहू थी से सीरियल हम देख लेती हम गे पहिले के से, लेकिन अखन मुस काटि देलकै। मिस कर कह, हम नहीं देखो, हट जाए हमरा के माय के तो माने कथी। गे दीदी के कहलिए है, देखी ना है, केस कटेलिए, निक कटने है, देखी दाइ गे, कते सुंदर केस। केस निक कटने है ना। मैं तो हम जाय आ गए मोटी कहीं भाई के सुखा ले हमर खप्पर। ते तू धर धराइ छ। नहीं धर फरेबे त अगर पकड़ा गेली त हमरा चटनी बना दे चूर। कहूं चलै छियो, हम गोर लगै छियो, चप्पल खोलि कर हम मोर ये तैयार के सोना चक्कर हमरा की की करऽ पड़ै जाइ छी। गे दाइ, हमर बहिन कते धरफराइ लेलै से नहि जानि। धरफरायल तऽ हम छी। आँय, आइ 15 दिन से देख रहल छै मौगी के, जे कि हम घर से काज पर निकलौ आ सोझे ई मौगी उड़ मारैया। आँय, आइ ओहि सर कुटुम्ब नंग, काल्हि ओहि सर कुटुम्ब नंग पहुनैती केने घुरैया पहुनैती। आ आबि जेतै तकर बाद ओकरा देखा देबै। 16 दुना 32 नहि देखा देलहुँ तब हमरो नाम चुनालाल नहि। गे दाइ, गे दाइ, आइ फेर वएह मनसा के ठेक लेलियै। कहलियै हमर नानी बीमार यऽ, हॉस्पिटल में यऽ, कनि छोड़ि दिअ तऽ छोड़ि देलकै। मनसा आयल तऽ गे दाइ गे। ओय तऽ छोड़बै नहि ओहि मौगी के। आइ तऽ हमरा से पहिले चलि आयल के गदिया गदिया। आइ केना होतै? अगर सामने में पकड़ा गेलै तऽ बड्ड मारि मारतै हमरा, बड्ड मारि मारतै, माफ नहि करे वाला है। की करू? ऐसे पहिले कि हमरा थकुच दिया, कोई ना कोई बहाना लगाबऽ पड़तै, कोई ना कोई बहाना। की करिए, की करिए, की करिए? हाँ हाँ, आइडिया। हाँ, आ गई मैं, गई। हाँ, मर गेली। मरि गेला? मर गेली। गे, की भेलौ? गे आँय, जा, की भेलौ? डार नहि काज करे हौ की? या जा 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 जाय। गिर पड़ लिया। गिर पड़ली? गिर पड़ लिया, केला के छिलका पे पैर पड़ गेल, पिछड़ गेली हम, गिर लिए धराई बटका, डर में चोट लग गया। केना गिरली? पट्टे गिरली के चित्ते गिरली? चित्ते गिर लिए। चित्ते गिर गेली? बाप रे बाप, तू तऽ टांग हाथ तोड़बा के चले जा। डर में चोट लगा लिया। डार तोड़बा ले, तोड़बा ले, साला के लाख 2 लाख रुपया फंसा दे हमरा। दुखाया। आँय, डर। बाप रे, ये कतऽ चोट लागि गेलौ? डर में, डर में चोट लग गेल हमरा। डार में चोट लागि गेलौ? अयो। ले सिरमा ले। दैया गे। मुड़ी उठा। अब। सिरमा ले। हाँ। अतऽ चोट लागल हौ? आ। ओ आ। गरम तेल कऽ दियौ, ससारि दियौ। ओने के कनि दाबू न, बड़ नीक लगे है। ओ, बड़ नीक लागै छौ। बड़ नीक लगे है। देख देख, तोरा ई हम जे कोनो बात कहै छियौ, हाँ। तोरा नीके के लेल कहै छियौ। हाँ। आ मारै पीटै छियौ तोरा हम बेजाय लए नहि मारै छियौ, तोरा नीके लए मारै पीटै छियौ। हाँ। आँय। से तऽ नीके हरदम करबे करे है नीके। माय गे माय, 15 दिन से दौड़ते दौड़ते खाने ओकरा ला, खाने ओकरा ला, हम थाकि गेल छल। की बड़बड़ाइ छै? आय कहलियै, गिन रहल छी कते तारीख के हमरा ई घटना भेल ह, कियाकि बड आराम मिले है। हाँ। देखी हे, कोनो बात जे तोरा कहै छियौ, से किया कहै छियौ से तोरा पता छौ? किया? तू जे हमर कहल में नहि रहै छी। हाँ। हर दिन देखै छियौ, आइ ओहि सर कुटुम्ब लग चलि जाइ छै पहुनती करै लए, काल्हि ओहि सर कुटुम्ब लग चलि जाइ छै पहुनती करै लए। आँय गे गे, तू जकरा लग जाइ छीही आ जकरा जे चीज दै छीही, उ तोरा देतौ लौटा के? आँय, बेर बेगरता पर काज देतौ? किया नहि देतै? किया नहि देतै? अयो, जकरा जकरा हम करै छी, जकरा जकरा मदद करै छी, ओकरा हम एक बेर जे कहियो तऽ आँखि मुनि कऽ दौड़ जेतै, जे हम कहियो तै लए। हाँ। हाँ यौ, हमर भौजाई हुए, हमर दीदी हुए, हमर सखी सहेली हुए, जे रहो तकरा हम एक बेर कुछो कहबै आँखि मुनि कऽ चलि एतै ओ बिना सवाल केले। अच्छा समय आबै दही तब बतेबौ तोरा। की कहू दाइ, अहाँ सब अन्न पानि दै छी, उएह खा के हमर दिन गुजर कटैया। आ केना केना के हमर दिन दुनिया कटैया से तऽ हमर आत्मा ही जानैया। खाइ खाइ बेत्र हम मरै छी। 15 दिन के राशन पानी फोफी दऽ के गेल छला, आ किछु राशन पानी अहाँ दऽ दिअ। हम तऽ कहै छी दाइ, 15-15 दिन के राशन पानी दुनू बहिन जे देबै तऽ हमर दिन दुनिया बड़ नीक बड़ अच्छा कटतै। है दुर्जा भौजी, केहन बात अहाँ कहि रहली हन? आइए सब दिन हमही दुनू बहिन दैत रहब? आँय, दिन के जे राशन छै से हम दऽ रहली हन। ठीक है। ई देखियौ, ई दालि भेल। गदे गदे मूंग के दालि है ये। आ ई मिरचा के कूट जे छै, कुटेल छलियै मिरचाइ तऽ के थोड़े कूट। अहाँके दऽ देली हन। है लिए मसाला सब छै एहिमे। हँ। हे हल्दी के पाउडर। हँ, आ कहली कि ताले ई सब अपन खायब पियब। आ आ है लिए एहिमे चाउर है। देखिए कोन चाउर है। के दैया के दैया। परवल आइए चाउर दैया। छै। ई चाउर के भात अहाँ खाइ छियै? गिद्धा गिद्धा, ई चाउर के भात तऽ हमसब कहियो खैले नहि छी, कहियो नहि खैले छी। ओ अहाँ देलियै है चाउर तऽ हम नीर के खैबै। आइए भौजी, तऽ अहाँ कोन चाउर खाइ छलियै? ये दाइ, की कहै छी, कोटा वाला चाउर, कंकर वाला, वएह चाउर के भात बना बना के खाइ छी। अच्छा कोई बात नहि छै, ई चाउर खायब। आँय, कहै छी जे 15 दिन के तऽ कॉफी दए गेल तऽ हम किछु दऽ देलियै। अहाँ तऽ अहाँ 1.5-2 महीना खायब। कहलो की कहली, राशन पानी तऽ दैये देली है, कहलो 1500 रुपैआ दऽ देती रह तऽ ओहो कनि काम आबि जेतै रह हमरा पाइ कौड़ी। 1500? केहन बात कहै छी भौजी ये, कते अहाँके मनमे लोभ भऽ रहल है से नहि जानि। अरे जेहो दऽ रहलियन से हमहूँ सब छुपा कऽ चोरा नुका कऽ दै छी। एते मन नहि बढ़ाउ, बुझलियै कि नहि? ये दाइ, अहाँ केहन बात कहै बजै नहि छी? छै। आइ हमर दिन खराब होते ने अहाँ सबके घर में आके हाथ पसार पसार के मांग के लऽ के जाइ जानू नहि, आ जे देली से लऽ कऽ जाउ चुपचाप। छी। ठीक है, जाइ छी। खुश रह, खुश रह, जाइ छी हम अपना घर। बुझियौ, एक तऽ राशन पानी देबे के लिए ऊपर से 1000-2000 रुपैआ मांगै छलै। एतबो भी मन बढ़बक चाही आदमी के। गे दाइ, गे दाइ, ना जान की आइ हमरा बड्ड मन घबरा रहल ये। मन में अजीब अजीब तरह के ख्याल से अबैया और ये हमर किया ने किया आँखि फरक रहल ये। आँय, पता नहीं की होते नहीं होते, कुछो नहीं फुराए है। आ देखो ना सब दिन काज। ए भौजी, ये तोरा पट्टी वाली भौजी, देखो ना भैया के एक्सीडेंट भऽ गेल भैया के। ये भैया के एक्सीडेंट भेल, ये करंट फटि गेलै। ये केना के भेलै? ये मोटरसाइकिल वाला ठोक देलकै, ये ठोक के भागि गेलै, ये करंट फटि गेलै। ये भौजी, ये जल्दी करो, एकरा अस्पताल लऽ चलियै। ये की भेला के? दम धरा, के तो हम केना के की करिए के भागे ये बुआ ये? ये भौजी, हमर हमरा के ठीक तो नहीं है। भौजी, एना थोड़े ठीक होत, अस्पताल लऽ चलू ना। अस्पताल में इलाज बारी हो तऽ ठीक भऽ जेतै भैया। करंट फटि गेलै, देखै छियै? कौन अस्पताल ल छी? हमरा पास तो एगो रुपया नहीं, हम की करी, की करिए हम? अरे पैसा कौड़ी नहीं, केकरो से कर्जा बियान उठा लिया ना, चलू ना, बाद में सदा देते भैया अगर जिंदा रहते तो। एगो काम करू, अहाँ भैया लग में रहू, कनी हम आबै छी। कतऽ बस से? गेली आ एली, अपन नैहर से कनी आबै छी। अरे नैहर से। जल्दी आ भौजी, जल्दी आओ। ठीक छै। अरे कुछो हो सकता है भैया के साथ। अरे दम धरा जल्दी भैया, आबै छी। चुनाला दम धरा, दम धरा। हिनकर ख्याल रखब, हिनकर अच्छा ख्याल जाओ। रखब। जाओ, वहाँ जाओ, देखभाल कर से जाओ। आइ तक भौजाई के भटकेने छियै, आइ हमरा समस्या पड़ल, हमर भौजाई हमरा जरूर मदद करते। जाइ छी हम नैहर। अरे शांत रह भैया, भैया शांत रह। भौजी गेले हन, गेले हन पैसा लाबे ला। ल चल बा अस्पताल, ल चल बा। आबे दा, आबे दा, आ शांत रह। जी, हम बहुत आशा और विश्वास के साथ एलो अहाँ लग। हमरा के मुसीबत पड़ल ये, हमरा मदद करो। हमर घर वाला के ठोकर लग गेलै, हुनकर ब्रेन फटि गेलै। हमरा पैसा के जरूरत है, हॉस्पिटल लऽ जेबै, हुनका इलाज करेबै। हमरा पैसा दिए, कुछ मदद दाइ, करू। हम अहाँके कतऽ से पाइ दू? आँय, अहाँके तऽ सबटा चीज मालूमे है। हम तऽ दोसर के भरोसे जी रहल छी। दिन खाइ छी तऽ राति झकै छी, राति खाइ छी तऽ दिन झकै छी। अहाँके हम कतऽ से पाइ कौड़ी दू? अहीं बताउ, अहीं बताउ, हम कहाँ से पाइ कौड़ी दू? भौजी, अहाँके हर दुख सुख में हम मदद केली, जब जब अहाँ जे जे कहली से से हम केली, लेकिन आइ हमरा सर पर पहाड़ के मुसीबत गिरल या। हमरा मदद करियो, दाइ, मदद करो हमरा। अहाँके ई सब बात बोले से पहले शर्म आवे के चाही। कि हम भौजाई से केना पाइ मांगे छियै। आँय, हमरा पास पैसा रहित रह तऽ अहाँके एते देर हम खड़ा नहीं होय देती रह, झट से ना पाइ निकाल के अहाँके दऽ देती रह, लेकिन हमरा पास पैसा नहीं है। हमर बात के विश्वास करू दाई, पैसा नहीं है, नहीं है हमरा पास पैसा। हे भगवान, अब हम की करिए? अब हम केकरा लग जा, केकरा से मदद? हमर बहिन, हमर बहिन जरूर हमरा मदद करते। एक काम करै छी, अपन बहिन गाँव जाइ छी, हम ओकरे से मदद मांगे छी। हाँ, जरूर हमरा मदद करते वो। हाँ, हेलो। हेलो। हम बोल रहे हैं कि हम जो हार ऑर्डर किए थे वो कब तक पहुंचेगा? शाम तक मैडम जी, हम डिलीवरी करवा देंगे। अच्छा ठीक है, तो वही हम फोन किए हैं कि आप और लड़का जाएगा तो पेमेंट कर दीजिएगा आप। ठीक है, वही हम पूछ रहे थे कि इतना दिन हो गया, मतलब आप फोन नहीं किए हैं। दीदी, दीदी, फोन रख ना, बाद में बात करिए। कहले कि हमरा 50 रुपया के काज चला दे, काज चला दे। अरे नहीं 50,000, कम से कम 300 25 हजार के काज चला दे हमरा। हमर घर वाला के एक्सीडेंट हो गेल के दीदी, की कहै छी? एक्सीडेंट? हां, एक्सीडेंट भऽ गेल तोहर पाहुन के, हुनकर माथा फटि गेल है। अगर जल्दी से जल्दी हुनकर इलाज नहीं होते तो किछ भी हो सका। दीदी के मदद कर देना हमरा। गे फोफी, हमरा तऽ कहितो लागैया कि तू कहबा बहिन झूठ बोले, लेकिन पैसा जे छलै हमरा पास से हम गहना बनाबे के लिए जे छै हम दऽ देली हन, ऑर्डर कऽ देलियै हन, बुझलही? केहन बात करै आ छी? ओ जे छै आइ हमरा शाममे जे छै पैसा हमरा पेमेंट करैके छै, आ अगर जे ओकरा हम टाइम पर पैसा नहि देबै तऽ कते बड़का हमरा पता हो कि हमरा नाम चलै छै ने गे, ताहि चलते जे छै हम तोरा पैसा नहि दऽ सकै केहन छी। बात करै छी दीदी, तू केहन बात करै छी? आ तऽ हमर घर वाला के जान जानू तोरा गाना के पड़ला अरे गाना तू तो बाद में बना सकै छी, लेकिन हमर घर वाला के अगर किछु भऽ जेतै तऽ फेर लौट के एतै। अरे तऽ तू अपना ससुराइरे में ककरो से लऽ लेथी ना, आ तू दऽ देथी। के सब से मदद मांगली, कोई नहीं मदद केलक, कहीं नहीं। हमरा हार थाक के तोरा पास एलियो, तू तो कम से कम मदद कर। लेकिन हमरो तरफ से तोरा बुझ तऽ नहिए छै, किया कि हम आब ई हम बेइज्जती अपना नहि ने सहि सकै छियै, कियाकि ओकरा हम कहि देने छियै कि शाममे हम आपको पैसा देंगे आ सामान लऽ के एतै शाममे, तऽ बता हम केना हम आ हमरा के देतै? ताहि चलते जे छै हमरा अरे की एखन तोरा फोन करैके हमर छै। घर वाला से बेसी जरूरी तोरा छै तोहर गहना गाय? आँय, हमर घर वाला के जान कीमती कि तोहर गहना गे? केहन भऽ गेलै, केना गुण बिसरि गेली है? हेलो। सब सामान देलियो, जखन जखन करत तखन तखन हमरा में दीदी पैसा दे जाए, पैसा आइएगा ले जाइएगा, हम तो सामान जो दे दे जाइएगा। हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर त हर केहू साथ छोड़ देला, जब समय होला कमजोर त हर कोई साथ छोड़ देला, हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर त हर कोई साथ छोड़ देला, जब समय हो कमजोर त हर कोई साथ छोड़ देला। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, अखनो भी अपना समाज में एहि तरह के छै, एहनो भी अपना समाज में एहि तरह के लोक सब छै जे अहाँ के सुख के दिन आयत तो उ खुशी में शामिल हैत, सुख के घड़ी में हर कोई अहाँ के साथ हैत, लेकिन जब अहाँ के मुसीबत के पहाड़ गिरत, जब अहाँ के दुख के घड़ी आयत तो हर कोई पल्लू झाड़ि कऽ निकलि जाइ छै। लेकिन बिल्कुल गलत बात यऽ, जेनाहिते अहाँ के सुख के दिन में ओकरा साथ में छियै तेनाहिते अहाँ दुख के दिन में भी ओकरा साथ रहियौ, ई नहि कि दुख के घड़ी अबै तऽ अहाँ साथ छोड़ि दियौ। दर्शक बंधु, इएह तरह के मोटिवेशनल कहानी, ज्ञानवर्धक कहानी देखबाक लेल हमर सबके जे यूट्यूब चैनल अइ जियो मिथिला कॉमेडी, एकरा अपने सब जरूर लाइक करू, शेयर करू और जरूर सब्सक्राइब करू। और हमर सबके जे फेसबुक पेज अइ मैथिली कॉमेडी ढोरबा, तकरा अहाँ सब फॉलो करू। और हाँ, एक नव चैनल अइ फोफी ब्लॉग, एकरा अपने सब जरूर सब्सक्राइब करू। हर दिन हम सब जे शूटिंग करै छी, ओ शूटिंग में केना केना हम सब शूट करै छी ओ देखऽ के मिलत। दर्शक बंधु, फेर मिलब नया कहानी लऽ कऽ, इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।